नमस्ते, हम वीरेंद्र रमन। मिथिलामे एकटा परम्परा होइ छै या परम्परा सदियोंसँ चलैत आबि रहल छै, ओ छै अहाँके नटुआ नाचके। बहुत गोटे अपन मन्दिर सबमे या विभिन्न मन्दिर सबमे जे मान्यता होइ छै जे हमरा ई भऽ जायत तऽ हम अपन बेटाके लऽ कऽ नटुआ नाच नचायब, मुण्डन करायब, ई तमाम संस्कार सब चलैत अबै छै। आओर गाम गाममे विभिन्न जगहपर नटुआ नाच होइ छलैए, अखन धीरे धीरे लोप भऽ रहल छै। हमसब जानकी मन्दिरमे आयल छी आओर जानकी मन्दिरमे परापूर्व कालसँ एहिठाम नटुआ नाच भऽ रहल छै, जे हमसब अपनेके सेहो देखायब जे केना नाच होइ छै। आओर दोसर ओहिमे काज जे करै छथिन हुनका सङ्गे हमसब बात करै छी, तऽ अपने सबके सुनबै छी हुनका सङ्गे बात करै। की नाम भेलै? प्रणाम, सबके प्रणाम है, दीदी बहिनी सबके प्रणाम, भैया बाबू सबके प्रणाम भेलै। हमर नाम भेलै साहुजी कल्याणी जी। अपने एहि 50-60 बरस से हम जानकी मंदिर में हरिनाम में अपने काम कर रहल छियै कि माय बहिन जे अबै छै हुनका बाल बच्चा नहि होइ छै, ओहि बाल बच्चाके लेल माता जानकीके लऽ कर सिया जीके लऽ कर हम हुनकर अपने प्रसादी देल जाइ छै तऽ हुनके फलित होइ छै। ओहिपर हम हरिनाम नाचै छियै। जेना अहाँ सब जेना कते वर्षसँ ई नचैत अबै छियै? ई 60 बरससँ हम नाचै छियै। 60 बरससँ? हँ, उमेर भऽ गेलै हमर 65 बरस। अच्छा, तऽ जेना ई घर परिवारसँ केना एलियै कि अहाँके पुस्ता बेसी बाबा बाबू सब काज करैत रहै कि अपने सिखलियै? हम अपने सिखलियै, हमरा कोइ नहि सिखेलकै। माय महारानी दिलमे हमरा बसलै, माय महारानीके हम पूजा पाठ करिते छियै, माय महारानी हमरा दिलमे बसलै तऽ हम अपने नटुआ भेलियै। विवाह भेल कि नहि धियापुता? भेल छै विवाह। कए गो धियापुता है? 5 गो धियापुता छै। जेना अपना सबके समाजमे ने ई जे विवाहितके लोक ओते नीक रूपसँ नहि देखै छै नटुआ नाच नचै छै, तऽ अहाँके घर परिवारमे बेटा बेटी सब नहि कहैए जे किया नचै छै, नचै छै बाबू? ओ कहै छै बाबू कलाकारमे चलि गेलै, ओकरासँ कोनो मतलब नहि छै हमरा, अपने कलाकारमे निकलि गेलै, तऽ ओहि सुनिके ओ टेंशन छोड़ि देलखिन। मतलब अहाँके नहि कहैए? नहि, कोइ नहि कह रहल छै हमरा। पहिले कहै छलए? हँ, पहिने कहै छलै, लेकिन आब कोइ नहि कहै छै। जेना गाँव जाइ छी कि एहिठाम रहै छी? गाँवमे जाइ छियै, बधाइमे जाइ छियै, अइ अभी नाचै नहि, छियै। जेना गाँवमे अपना घरे जाइ छी कि नहि जाइ छी? जाइ छी घरे। तऽ घरे जाइ छियै तऽ घरे गेलाके बादमे जे लोकसब अहाँके देखैए तऽ बात विचार मतलब बैसैत होबै, साथमे उठैत होबै, तऽ ओ सब अहाँके सङ्गे केना व्यवहार करैए? नीक ढङ्गसँ बोललै तऽ नीक ढङ्गसँ बोलै छियै, अच्छा ढङ्गसँ बोललै अच्छा ढङ्गसँ बोलै छियै। एहि दुनिआँमे कते प्रकारके लोक है, कोइ बदमाश है, कोइ चोर है, कोइ डकैत है, कोइ छिनार है, ओहिसँ कोइ मतलब नहि। हमरा नीकसँ बोललकै तऽ नीकसँ बोलली, रास्ता चलली, कोइ कुछो बोललै ओहि बातके हम टेंशन नहि रखली। जेना लगैत रहै ने जे अहाँके एकटा अवहेलना मतलब दोसर किसिमसँ दृष्टिसँ देखैए लोकसब? हँ, एकदम। कथी कहैत रहैए? करै छै नीक है, इनका पास कला है, इन 10 गोरामे गेलै, एकरा लोक मान्यता दे रहल है, एकरा माय महारानी सरस्वती जी इनका दिलमे बसलै, एकरा लेल सब कुछ छूटे। अहाँके बुझल है जेना अहाँ नच करै छी है ना, और अहाँके बेटा सब ई करऽ तऽ नहि चाहैत होतै? नहि नहि नहि, ओ नहि करऽ चाहै छै। कथी कहैत रहै ओ सब? की कहैए जे ई नहि नीक खराब पेशा है या की है, की कहैए? नीक पेशा है बालू। लेकिन केला नहि आबऽ चाहै छै तऽ ओ सब? नीक, बड नीक लगै छै। तऽ ओ बड़ नीक लगै छै, तऽ ओ सब नहि आबऽ चाहै छै, ओ सब है बाहर बाहर। अच्छा। कर्मचारी लोक भऽ गेलै, हम नटुआ बजनिया लोक भऽ गेलियै। हाँ। ओहिसँ ओकरा लेन देन कुछ नहि है। जेना अगर ई नाचि कऽ कते रुपया कमाइत होबी दिन के दिन, या कते रुपया होइया? कभी 2000 कमा लै छी, कभी 4000, कभी 5000, कभी 10000 कमा लै छी हम। जेना बाहर जाइ छी ने, बाहर जे लऽ जाइए लोक, तब तब कते पैसा दैया? बाहर लै छी 5000 के नाइट। अच्छा, नाइट? हाँ। एक राति में? एक राति में 5000 रुपया लै छी हम। जेना एगो बात कहू, जेना अहाँ सब जे जाइ छी ने, अहाँ जे कहलियै, अहाँ शुरूमे कहलियै जे हम आशीर्वाद दै छी तऽ लोकके फलीभूत भऽ जाइ छै। हाँ। की दै छी, केना दै छी आशीर्वाद? उनका माई महारानी के लऽ कऽ, अपना जानकी माई के लऽ कऽ, राम जी के लऽ कऽ, बाबा दशरथ के लऽ कऽ, बाबा बजरंगबली के नाम लऽ कऽ हम उनके प्रसादी दै छियै, उनका फलित होइ छै। ओ लोक हमरा लग अबै छै नचा बगा बाबा, तऽ हम हुनकर काम कर छी, बधाईमे काम कऽ दै छियै। एकदम आनन्द बधैयामे रहै छै, खुशहाली खुशहाली। तऽ ओकरा सबके लगैत हो, तब ओ सब अहाँके अपना खुशीसँ पैसा दै कि अहाँ सब कर कऽ पैसा लै छै? हमरा खुशी से पैसा दे है, खुशी से सोना चानी जे उनका फलित भऽ गेलै, उन जे मनमे रखलकै जे हमरा किशोरी जी हमरा ई देबै, अहाँके हम चरणमे लौटैली, हमरा ई देबै, तऽ अपने आबि कऽ नाम नचबै अपने दरबारमे जाकऽ। जी, तऽ ओ सब अबै छी तऽ नचै छी, नचबै? हाँ। एगो बात कहू तऽ, जेना अहाँ सब अचरा पर नचै छी ने, तऽ ओ अचरा पर कैला नचै छी? मनीत कयने रहै छै ताहि लए हजो नचै छी। जे मनीत कयने है, हे नाम नचबै, हम मानता कऽ के गेलियै, माय महारानी हमरा दिल खुश कऽ देलकै, तऽ अपने अचरा पर हम नटुआ नचबै अहाँके दरबारमे। तऽ जेना जेना गाम घर सब आब जेना बौआ भेलै, आ बौआ भेलै तऽ बौआके कोरामे लऽ कऽ, काँखमे लऽ कऽ हुनका नोचै छियै, नाचि कऽ बधाई गैली, हरनाम गैली, सोहर समधान पति गैली, हुनका सुनके प्यार लागल। सब गोरा हमरा पैसा देलक, सब जनानी भैया और दीदी बहिनी सब रहै छै बैठल, तऽ सबके दिल खुश करै छी। पहिले बात कहलकै, पढ़ैत रहियै, 4 क्लासमे गेलियै तऽ बात कहलकै, तऽ हमरा मास्टर मारलकै, हम नटुआ जोरे चलि गेलियै। ओहि दिन से हम नटुआ निकलि गेलियै। हजूर, हमरा गाँवमे नटुआ रहै 2-4 गो। हम गेली पहिने पूर्व भर मिरचैया लहाम नटौंकी पार्टीमे खटऽ लगलियै। हमर मालिक रहै, बड़का पार्टी रहै, ओहिमे नचिते नचितेमे हम डांसर सीख लेलियै। नहि जाइ देबै, हम कहलियै नहि, हम ओहे काम करबै, हम ओहि काममे छी लागल। जेना गाँव सबमे जाइ है ने, तऽ एगो समस्या कथी होइ है, जेना ई वेशभूषा बना लै छी ने, तऽ लोक अहाँके निगेटिव देखलक कि दुर्व्यवहार केलक, महिला जानि कऽ लोक बुझैत रहै छै नटुओ सबके है ने, तऽ ओहन कहियो भोगै छी कि नहि भोगने छी, से कहू तऽ? दुर्भाग्य कोइ नहि दै छै, आशीर्वादे दै छै। नीक है, नीक ढंग है, नीकगर आदमी है, हिनका प्रसाद है, जिनका माथा पर धऽ दै छै हाथ, उनका काई कलप कुछ नहि लगै छै।